बुझ देख, खाना बनबे के चक्कर में देख अंगना घर छोड़ के निपता भेल छै आ चूल्हा लगन देखिए सलाइ रखने छै, लोहिया चढ़ेने छै, जरना ओरियने छै आ छोड़ के भागल छै कि जे हमरा गर्मी लागे है। आ हमरा नहि गर्मी लागै छै, ओकरा गर्मी लागै छै। जहिया से एलै बियाह कऽ के तहिया से खाली हमरे से काम काज करबैत रहै छै, खाली हमरे से अपने बौआ नहि केने फिरैत रहै छै। ओकरा गर्मी लागै छै, हमरा कोनो गर्मी लागै छै? ओकरा देह छै, हमरा देहे नहि छै बुझाइ छै। बुझल एते गर्मी छै आ तब गाय सबसँ नहि भरे तऽ कुछो ने, खाली चूल्हा पर कते खाना बनबै लए, खाली चूल्हे पर कते हमरा खाना बना। अपना देह हाथ झरकै छै आ हमरा नहि झरकै छै देह हाथ, ताहि दुआरे एगो जे छै बजर खसुआ से बियाह शादी कऽ लेलक आ चलि गेल हँ बाहर परदेश। बुझक धरतै की नहि धरतै इहोमे कोन झरना सब आनि के धऽ देने है हमरा लगन। मिट्टी के तेल तऽ हेबे नहि है घरमे, जाला छै खरीद के आनतै तऽ रुपैआ पैसा लागि जेतै। तेना करै छै जे अभी हम धरा देतियै ओ तेल उझलि कऽ। बुझ की कहाँ सब आनि के धेने छै, एहिमे धरतै आ बजबै तऽ कहतै की जे नया कनिया मनिया भऽ कऽ बजैए हमरा पर। बच्चाके जन्म लेहल हमरा मुँहसँ गारि निकलै छै, गारि निकलै छै। कऽ धऽ कऽ देबै तऽ आगेमे खेतै, ओना नहि बनेतै। देह झरकै छै, झरकी पकड़ने छै देहमे। आब तऽ ई खाली धुएबे करतै, धुआँ धक्कर होतै। एक तऽ गर्मी छै, ऊपरसँ एक धुआँ लगतै। देखै छी हम कखन तक धरेबै, ई एतै तऽ बिन बिन्नी पकड़ने रहतै। हँ तऽ सुन, हम कहै छी अहाँके से। हँ कहू। गर्मी से बेहाल बानी, फुकत फुकत चूल गैल भूल राजा जी, गैल भूल राजा जी, जल्दी भेज दो कोरियल से डरमी कूल राजा जी, डरमी कूल राजा जी। हम जे कहै छी से अहाँ करू, से कहि देली हन। हमरा बड्ड गर्मी लगे है कल, आ नहीं तऽ हम चलि जायब नहर अपना मोन से, बुझलियै जा ने? जा। हाँ। पंखा नहीं घर में लागल है? हाँ पंखा लगेने छी हमरा घर में, ओनाहिते छी कम जगर पंखा के सुते छी। भौजाई पंखा लगेने है, खोलि के लगा लेलक हन। ई लड़की कनिया कते दुख देतै। नया कनिया माने एकरा घर में रहे के चाही, त चूल्ही फूकै है गर्मी में। हाँ तऽ से बुझियौ, अहाँ ने सोचियौ, अहाँ सोचू जे अहाँ नया कनिया मनिया के हम धोए घर पर केना है नहीं है, से अहाँके प्रति चिंता या धन फिकिर है। आ हमरा तऽ आँच देखै छी एक रत्ती धनकै नहि है, तऽ गर्मीमे हम रहै छी कन व्याकुल भेल चूल्ही फूकैत फूकैत। अच्छा ठीक है, राखू राखू, हम गर्मी कुल लऽ के आबै छी, ठंडा ठंडा पाउडर। आ ठीक छै, हम रखै छी। देखै छी बजार खसौनी जे गेल से गेले रहि गेल। आँच हमरा नहि धनकै है तऽ मुझा मुझा जाइ है। हाय देख देख कनिया मनिया के, बाप रे बाप। आइए अखन तक अहाँके चूल्हा नहि फुकायल हन? आँय नहि फुकायल हन चूल्हा? कथी छियै जे फूकि दियै चूल्हा? कथी छियै? हाँ। बाप रे बाप, हम कोनो खाय लए बनबै छलियै से, हम कोनो खाइ छलियै से, ओ तऽ धनि अहाँ बियाह कऽ कऽ एलियै जे हमरा घरमे चूल्हा फुकाइ छै। हाँ तऽ की छै? तऽ की जहिया से एलियै तहिया से कथी कऽ देलियै अहाँ? कुछो करै छियै? जा कुछो किया करै करब छियै? यै? हम किया हाँ। करब? आँय कहै हम ने छै, देखै छी जरना धऽ देली है, भागि गेली है। वएह ने कहलहुँ, चुल्ही पर हम चढ़ा देली है, हम चलि जे गेली। असगरे छियै। अहाँके गर्मी लागे, हमरा नहि गर्मी लागे। लिअ बनाउ, हमरा भूत नहि हैत बनाउ। अच्छा हाँ, बड़ा हक्का हमर मोबाइल दिअ। बड़का बिला अहाँ। तऽ की? हम अहाँके बना हम कऽ बड़ा खियाएब। मुँह चोरा के रहली एते दिन से, बड़ बर्दाश्त कऽ के रहली, बुझली ने? कते धिया पुता के पोसि देलियै हाँ, मुँह चोरा के रहली तऽ हाँ। आँय कि हमरा श्याम बेटा के अहाँ गुजारा करा देली, कहै नहि छै। देखियौ ने आँय? गूगल लोक के कहियौ ने जे नहि एखन या मने के घर में रह के अहाँ दुख दै छी अपने आँय, अपने कथी के दुख देलियै हम तोरा? बौरायल कथी के फिरै छी। दुख देलियै हम तोरा? पंखा लगा के सुतै छी घर में आ दिन रात रहै छी हमरा गर्मी में। अपना से के पंखा देलियै के तोरा से के हाँ। पंखा में हम सुतै छी। मतलब वो अलग भऽ हाँ? गेल छै, अलग अलग भऽ भऽ गेल गेल छै, छै ताहि ना। दुआरे साथ में छै हमर। अपना से के न कहबो पंखा देतऽ कतऽ हम चलि तऽ गेल? पंखा हमर लगा साले दी कमायल हेतै साया के बेगर नहि कमायले में रहै छै। अखन जब बियाह कऽ के घर में धऽ देलकै आ भागि गेलै नहि कनि मनि छोड़ि कऽ से। है तऽ हमरा रुपैआ देलकन आ रुपैआ देलकन तऽ कऽ देलियै ओते, बुझलहो के नहि? गाल देखो ने कते घोघ डोलैया, लोल बोलैया। हाँ, तऽ बाप रे कते बर्दाश्त बाप करू? रे कते दैबा रे बर्दाश्त करू? दैबा, आइ काल्हि के कनिया सब केहन घोघैली अबै छै। गे मैया गे मैया, कोन कोन मान आशा लगैली आँय? ए बड़की छोटकी। हाँ बाबूजी। नाश्ता भऽ गेलै? आय बाप के अल्हुआ भऽ गेलै, खा लेथिन। जा जा खा लेथिन। अरे एना किया बजै छी? एना किया बजै छी? एक दू कहले जे बथाने पर खाना पथा पठा देब आ से यहाँ सब घर में गुबदी मारने छी आय। अरे तोरी बहिनी देखा देखा चूल्ही अखन तक धुआं आइते है का, हम्म? कुछ बनले नहीं है, कुछ बनले नहीं है का। ओहो एलियन हन बाबूजी, तऽ आब चूल्ही में धुआं लगै छै। अखन तक तऽ चूल्ही में धुआं नहि पड़लनि रहे, जे धुआं नहि रे, पड़लै। ई छोटकी कतऽ छलै? आय ने कहाँ छलै अहाँ? कहाँ छलियै? हमरा कथी ना, हमरा कथी ना, हिनका नहि कथी जे दीदी कत्ता कत्ता बौआल फिरै छै, छोड़ के अकेला रहै छै अंगना घर। सुनथिन सुनथिन, कहै छै सासुर भैंसुर हद भेल आ सैया बेलज भेल, घोघ डोले रे लोल बोले हाँ, तऽ रे। की, हमरा हैं? पूछै एकर तऽ तऽ लाज नहि होइ छै जे हमरा से पूछै बड़ तऽ जेठ नहि यऽ। कहियै, केना नहि कहियै? रे कोई केकरो से कम नहीं छी, यहाँ छी 19 तऽ उ है 20। ई कहथिन बाबूजी, एते दिन एहि अन्न धन ढेरी में हम कमैलियै खटैलियै, घरे बाहरे सब चीज कैलियै धैलियै। हाँ। आब घर में जे छोटकी अयलै तऽ ओ एगो भानसे कऽ लेतै तऽ कोन बड़का जुलुम कऽ देलकै से कहथिन। तऽ दुनू टाइम तऽ अरे अहाँ दुनू आदमी हिल मिल के करू, मेल मिलाप से करू। आय एक दूसरा पर किया फेंकै छै जे उ करतै तऽ उ करतै? नहीं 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 बाबूजी, हमरा बसक बात आय। नहीं छै, हमरा अपने गर्मी आ से तै के कारण अखन तक हम भूखले प्यासले छी। हाँ, एनको चिंता फिक्र है जे बुढ़वा खेलकै कि नहि खेलकै। सुनथिन ने जे अखन तक कहै छनि, हमरा गर्मी से एकदम जान जाइए, हमरा गर्मी लागै है, हमरा नहि गर्मी लागै है। हम कथी छियै, हराठी खोराठी के बेटी छियै, घर में एलियै जे दिन रात हम तऽ बना कहियो ना बाप के एसी पठा दे, हाँ, नहीं। एसी एसी खोल के सुतल रह। हाँ, तऽ हुनका कहियो बस सुतल रहै ला, हुनका कहियो हाय, सुतल रहै। तो जे हमर देखौसी लबर करै लबर छौ, बाजै है, लबर तो लबर। जे हमर देखौसी करै छौ से हम एते दिन रसलियै बसलियै घर में, खियलियै पियलियै, पूछो बाबूजी के की बाबूजी हाँ। आइ तक हम कहियो कहलियै जे हमरा गर्मी लगैया, हम लव कनिया छी कि लोल टपर टपर कलियै ने केकरो संगे? हम तऽ सब सही कर रही कप पहिले वाला कऽ धऽ बात कऽ। छोड़ दियौ, पहिले वाला जमाना छोड़ दियौ, बाप आब के रे। जमाना देखियौ। आरहा आरी जे दुनू करै है तऽ हमरा जे तरवा के लगर मगर चढ़ चढ़ि जाइ है क। आय बुझल तऽ दुनू मेल मिलाप से ने करै खाना पीना। हाँ, तऽ दीदी हमरा बुझबे नहि करै छै, छोड़ के छै तऽ हम कथी करियै? कहलकै हमर सैया भेलै कोतबलबा नंगटे नचब ना। नाचते नहि, आँय? नाचते केला नहि। घर वाला परदेश में रहे आय तकर हाथ कहै छी का? हाँ, तऽ की परदेश में रहै छै तऽ कोइ हमरा मारतै, कोइ हमरा पीच के रहतै। तीर के तार बनेने छी, आँय? सबके घर से बाहर निकालि देब हम हम। से के कमाइ खाइ छी, केकरो हाँ। कमाइ नहि खाइ छी। सुनि ले, आ घर से निकालि दे। तो से के कमाइ खाइ छै, हम कथी तोरे से के कमाइ खाइ छियौ? तोरे से के कमाइ खाइ छियौ? हाँ, बाप रे। खाइ नहि छै तऽ की? खाइ नहि सब छै। भूखले मारि दे। छै। आय सब खाइ छै। भूखले मारि दे तका की करू की नहि से नहि जानि। बाप ठीक के अलुआ है। करते नहीं, हमहूँ कऽ लै छियै खा लै छियै, आ नहि हम सबके मुँह तकैली तऽ फेर हमर नाम। हाँ, तऽ आइ अहाँ छै। कऽ के खा लिअ, हाँ। मुँह तका तऽ काल्हि भऽ के हम ओनाहिते करब। हमरा नहि तऽ चाही। कहबै की जे हमरा छोटकी नहि है। चाही। आय हाँ, हमरा नहि अहाँ के चाही। जाउ, ठीक। अहाँ अकेले बना के खाओ गो, जाओ हाँ। जाओ। हाँ, ठीक छै। बाकी सासु पुतहु राखी ने एकदम, मेल हमरो ला सीधा लगा दियौ। हाँ, लगा लिअ। बुझलियै, हम अहीं में रहब। ठीके छै बाबू। अहीं में रहब, हमर सीधा यहाँ लगा। हाँ, दुनू मिल के गुरमिनती कऽ ले, दुनू सिखाबो दे कऽ ले, अहें में रहऽ तऽ ठीक छै बाबू। किया नहीं रहबै ओकरा में? किया ओकरा में रहबै हम? हाँ, तऽ राखी, आँय? राखी। हम उसिया लोक के अपन अलगे। 24 घंटा मोबाइल रहै छै, सिया से बतियाइत रहै छी अहाँ। हाँ, तऽ किया नहि आँय? बतियाइ? अन्य के फने छी ने। की नहि बतियाइ छलखिन कनिया से कहियो? बाबूजी। हाँ हाँ। अरे एहने मौगी के कहल गेलै रहे। कथी? साउस ससुर भैंसुर क्या करो? हाँ हाँ। अरे साउस ससुर भैंसुर क्या करो, आ बात न सुहाई भतार लके अलगे रही, आ मुखिया से कही भतार लके अलगे रही। हाँ, तऽ की रहै? एहने मौगी छलै तऽ एहन रहै ना, ने तऽ साउस ससुर आ भैंसुर केकरो बात नहि नीक लगलै, से लऽ कऽ अलगे रे रहै। भाता लोकल गे रहै चाहे सिया लोकल गे रहै, ओइसना कोन याद देना है? के लोक के अपना आँय? भतार के लोक रहब। हम अहाँ में रहब तऽ बुढ़वा पीसी में अहीं के उठा के देबै। हाँ, तऽ दऽ देथिन। ठीके छै। आ यहाँ के 50 रुपया में कबैना में निकालि के दे दम, दऽ सकै छी का? 1 रुपया नहि। ओ नहीं तो 11 रुपया दऽ रहल सरकार, 11 हमरे लगन रुपया। एखन हाथ पसारे ला, हमरे लगन हाथ ए। पसारे ला। बाप रे बाप, देख लेथिन देख लेथिन। अलग कऽ कोई देथिन कहते तऽ लव हम लौटाइ छै, मरि कोई कहते लव लौटाइ हम छै, मरि के कोई कहते लव जेबै। लौटाइ छै। महीने महीने 10 रुपया दैया, इएह बड़की पुतहु के हम देबै। हाँ, तऽ हाँ। दऽ देथिन। ओहि ला हमरा नहि देबाक। जाउ ने तऽ, बाप रे। जाउ ने। हाँ। से कमाइ छै से गौरव लेने छै। बनाउ से खाना कमाइ पीना छै से बनाउ, गौरव लेने छै धचिया के। बनाउ बढ़िया लका भुजि कऽ। बाबूजी आलू चढ़ेने छै, आलू सोयाबीन के तरकारी आ भात की रोटी बना देबै। जे है से बनाउ बनाउ, ठीके छै। लेकिन खाना बने के चाही। बाप रे बाप, घर में तांडव सोचने रही मचेने की घर जे में तांडव। ई गर्मी बजर खसुआ आगि लगल छै, एते गरमी छै, एते गरमी छै जे लगैया कि टप टप पसेना छूटैया। चलि गेली टहलै लए कि जे हवा बसा जाइ छी ओने बैठ कऽ खायब, ई धोचिया के जनमैल कऽ कऽ देत खा लेम भरि। आ से देखऽ एक रति एगो तिल बिखनी के कहावत में नहि कहै छै बड़की तऽ बड़की नचैत हत छोटकी, से हाल कयने यऽ धोचिया के जनमे कऽ कऽ दुनू ससुर पुतहु खा लै छी आ एकरा पेट में हम पानि कछली करि देबै। एना जे टोला मोहल्लामे घिनमा घिन हेतै एनामे तऽ सबके बेटी पुतोह जे छै से खराब हेतै। जाइ छियै हमे कहै लए। श्री कृष्ण गोविंद दाइ गे दाइ, ई तऽ एतै छथिन। काका। के छी? हम छी एने आथिन ने। आथिन ने? की बात, की बात कनिया? कहलियनि कि एना एना जे एते तऽ नामी गामी छथिन। हाँ। आ एना एना जे करथिन से ई नीक काम भेलै? एना एना है हम कथी कहै छी का? कथी हम कहै छी का? कथी करै छथिन हिनकर जे घरमे दुनू पुतोह दिन राति जे छै से घेनमा मथम जे करै छनि। हाँ। एनामे तऽ सबके हमरो सबके छै दियादनी अहिना जे कटमा कट करतै ने, जते मिल मिलावत कऽ कऽ चलै छै तऽ आगे तरक्की करै छै। आब ई बात सुनलखिन तऽ हमरो दियादनी छोटकी कहै छै कि ये हम नहि रहि सकै छी। तऽ आब सब हमरा कहि रहल छै ये ललमुनिया अहाँके दियादनी एते अथी करैए। या देखै छियै ढोराइ काकाके हुनकर पुतोह एकदम टंटा मचेने छै तऽ ओ भिन करतै तऽ हमरो आरके भिन हेतै। हमरो टोला तक बात फैल गेलन हँ। रे तऽ हम भिन केने छियै? आँय, ओ छोटकी जे तीन गिरी है का हमर पुतहुआ से 5 हाथ है, ओ 5 हाथ बुझलियै कि नहि बुझलियै? ओ कहे हम सैया लऽ के अलगे रहब। देखथिन। रहू। उ जे कहै छै जे सैया लऽ कऽ अलगे रहबै से एने सुनथिन काका। हाँ। ई तऽ बुझनुक भेलखिन, ई तऽ गार्जियन भेलखिन। आँय, जेना कहथिन तेना छै से घर घरारी, आ जेना कहथिन तेना छै बेटा पुतोह चलतनि। आँय, हिनकर कमीसँ जे छै से सब भऽ रहल। हमरा जे बना सोना के खुएतै तकरे में हम रहबै आ ओकरे विवाह पिलसिंग उठा के देबै हम। नहीं, ई हाँ। दू रंगा बोलै छै। कथी दू रंगा ये? कथी? तें तऽ से आँय? पुतोह सब भऽ गेलै ने अपना मन के मौजी आ कहै छै सएह कहलक भौजी। भूखले हम रहू आ पुतोह पुतोह कहियै भूखले भूखले हाय एहने ससुर एहने के माने नहीं आ पुतोह के मानदान हम करबै। एहने एहने कुकुर बानर बुढ़वा के चलते जे छै बेटा पुतोह हेलो, सब कुकुर खराब बानर कहै छै, हाँ? सही हम कहै कहै छै। कुकुर बानर? हाँ, हमर दियादनी से ओहन चिकन रहए बहिन बहिन करै छलै आ से आइ 2 दिनसँ साफे कहै छै जे हम जेना ते तेना हमरा जे बाँटू बाँटू। बड़ा यहाँ भले आदमी छी तऽ हमरा संगे चलू, अहाँ हमरा पुतोह के समझा देबै। हाँ तऽ केना, लेकिन अहाँ पहिले समझबै तऽ ने, हम तऽ जेबे करब अहाँके अङ्गना। हम बहुते बुझलियै समझलियै लेकिन हमरा बात के कोनो अथी नहीं है का। ए, बुझलियै? एहन जे अकलेल बकलेल बुढ़वा के लगै छै कि बूढ़ भेलै ने तऽ भैंस गेलै सठिया गेलै हन घसकल दिमाग के तहिले। ए। लबर लबर बजै है का, अपन घर सम्हारबे नहीं करै है, हमरा आबै सम्हारै लए, हमरा सम्हारै है का। रे हमरा जे सेवा करतै ओकरा हम जे है बाँटि कऽ देबै, जर जमीन आ नीक बेजा। आँय, आ हमरा सेवे नहि आ ओ कहतै जे ओकरा नहि देखै छै से कथी के फ्री के है? कहलकै कि ओ से है पै। कहलकै कि जे आबै छी अभी तक नहि एलै हँ, कखन से इंतजार करै छी, ओतऽ सुतऽ जाइ छै ओतऽ सुतऽ जाइ छै, अखन तक नहि एलै हँ। जानू डार्लिंग सोना मेरे बाबू मेरे जानू मेरे डार्लिंग आवे में लेट हो गया, आवे में लेट हो गया हमको। की कहै छी तते ट्रेन में भीड़ छलै, तते ट्रेन में भीड़ छलै कि बैठे के बुझियो जगह नहीं छलै एको रत्ती। ओ तऽ बाथरूम में बुझियो बैठ गेली हन, तते बाथरूम महकै जे आवे से ओहिमे हकि के जाय, जे आवे से ओहे में हकि के जाय। बहुत बुझियो हालत खराब है ट्रेन के स्थिति है। खास कऽ के बिहार से जे गाड़ी जाइ छै दिल्ली मुंबई, हाँ। आ दिल्ली मुंबई से जे बिहार गाड़ी आबै छै ओहिमे तऽ बुझियो तते पीसम पीस रहै छै, एकदम ठेलम ठेल रहै छै। बुझियो ओतेक गर्मी में एलियै। ऊपर ऊपर ऊपर। देखियौ। बाप रे बाप, आइये अहाँके पूरा देह फोसरी भऽ गेल है, देखियौ तऽ। आँय? हाँ, तऽ की करू की करू, हम कहलहुँ ने जे अहाँके भौजा हमरा से लड़ाइ करू। अखन खाना बनबै लए जखन जे हम फोन केने रहियै अहाँके तखनी हमरा एलै बुढ़बो एलै, ओने से हमर दियादनी एलै, लड़ाइ करे लगल। अहाँके भौजा की कहै छै हम चुल्ही किया फुकबै, हमरा गर्मी लगे। बुढ़बा की कहै अपना ससुर पुतोह एक रहै ओकरा अलग कऽ के राखि दे। बुझियौ, आँय? बुझियौ। तऽ अलग तऽ गर्मी में किया चुल्ही फुकै छियै, आगि तर किया जाइ छियै? आँय? तऽ की करू भूखले मरू, उ नहि कऽ के देतै उ कऽ के खा ले। की कहलकै तू जो सुत गना हम कऽ के खा लेबै, नहि देबो ककरो खाइ लए। देखियौ, देखियौ। तऽ हम ई ओनाहिते छोट खुट्टी के हमरा बहू के देख के बुढ़बो सताबै है आ हमर भौजाई करकीबो सताबै है, दुनू मिलके हमरा बहू के नहि चाहे जे जिंदा रहै। अच्छा शांत रहू, शांत रहू। बेना नहीं है? नहीं छै, पहिले कुछो होय नहीं। के दीती बेना, तकर बाद अहाँ जे कहलियै छल डरमी कुल लाबै लए। हाँ। देखियौ डरमी कुल लेलियै हन, घमौरी वाला पाउडर। My गए, कते ठंडा सुन्दर। ठंडा कूल कूल अहाँ सुतू, अहाँ परू आ देखियौ बढ़िया से हम गतर गतर मालिश कऽ ठीक छै, पूरा ठीक लगा दै छै। छी, पूरा फोसरी जे है अहाँके हाँ। फुटि जेतै। बुझियौ, पूरा घमौरी हाँ, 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 हाँ। एनी मुँहे घूमी ओनी मुँहे पीछी मुँहे पीछी में लगा दै छी। जे, पहिले बाहिर में लगाओ ना, ई सब बड नोचे है। अरे लगा दै छी ना, पूरे लगा दै छी पूरे। आ हा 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 आ हा हा। बाप रे बाप। कहावत में नहीं कहै छै हम सुनरी हमर से सुनरा आ ससे गाँव के लोक बन बिलरा। अहाँके ओनाहिते छाती फटत, ओनाहिते करेज फटत। हाँ तो उनके बोलत रहते, बोले दे ना हमरा लगा अरे दे। हमरा किया छाती फटत? छाती तऽ अहाँ बौ के फटत, छाती अहाँ के फटत। हमरा कोनो से नहीं यौ, हमरा कोनो से नहीं फटल रहे जे हमरा छाती फटत। गर्मी से बेहाल बानी, आप ने कहबे कि गर्मी से बेहाल बानी, फुकत फुकत चूल गैला भूल राजा जी, आ जल्दी भेज दा कोरियर से डरमी कुल राजा जी। अहाँ जे है एनाहिते नीचा उतरू, इधर आउ, बैठू एतऽ, बुझलिए? हम पंखा लऽ के आबै छी आ पंखा से अहाँके पूरा जे है बेना होइक देब। हम बेना लऽ के आबै छी, रुकू। कतऽ बैठू? हैया बस बस सामने बैठू, हम आबै छी बेना लऽ के। अच्छा ठीक छै, हम एतऽ बैठे छी, आबू जल्दी से। कते नीक लगे देख के। कनिया छियै या बर अरे तोरी भूत कहाँ से गेलै? भूत कहाँ गेलै? बाप रे बाप, हमरा बुझाय जरला ही काठी के पोथी है का। ई जा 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 हे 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 हे। तोरा बुझाय हत। अच्छा आगे या बड़की छियै, या भूत कहाँ गए है ये? या बड़की कनिया आगे। आय अहाँ के हम की बिगाड़ने छी का? आय बुझियो अहाँ के दादी के आय कथी ला हल्ला कर सकता? हाँ? ये भूत ये है, ये जरला ही का के पोथी आ गेलै ये। ये सही बात है, सही बात। बाप रे। हाय। हाँ। की भेल? अरे जरला ही काकी के पोती नहीं। के है? अरे हिनकर पुतहु छियन छोटकी। पुतहु है छोटकी? तई बारे दैबा पागल भ जाय आबै घर में हम। लेकिन मुंह उजर उजर किया भ गेलै? आय अरे बाप रे। किया नहीं हेतन उज्जर बाबूजी? हाँ। आँय? उज्जर है। कहै छै कि खिस्सा में नहीं, अथी गीत में कहै छै हमर सैया छै कलबटवा, हम तऽ नंगटे नचबै ना, हम तऽ नंगटे नचबै ना। से ओकर सैया कोतवालवा छियै, उ नंगटे नचतै एकदम से। तऽ मुंह में की लगे ने? मुंह में की लगे ने? ए, कहाँ भेटलै नहीं, बेना नहीं, ये? नहीं, कतऽ बेना रहै कहाँ छै? भेटलै? कतऽ से अयलै? ठंडा ठंडा कुल कुल पाउडर लगा तऽ बौके मालिश केलियै। ओ पाउडर मुंह में लगे ने? हाँ। से कहियौ ना, हम तऽ कहलियै भूत पिचास है का। भूत हमरा पिचास। कहै छै छाती फटै छै। ला बढ़िया से लगा दै छी। बाप रे बाप, ए देखियौ। बहुए नहीं की ई है ना। ए लगा दी खूब टर्मी कुल पूरा देह में घमा दी फूट गेल। लगेबे किया ने? लगेबे किया ने? साख लग। बुढ़वा बुढ़वा तोरा पर हम बहू के छोड़ के गेल रहिया। एकरा देखा था घमौरी से पूरे देख एकदम सड़ गेल है। हैं? आ तैयो गर्मी में तू चूल्ही फुकाबै छह। नहीं, यहाँ के बहु बहु छै, हम कथी छी? हम कथी छी अपना से के? कथी छी? नहीं, एकर ई एते बहु 5 बड़ हाथ जे हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा से खाना नहीं बनतै। आइ कनी गो धिया पुता के ओहिमे चूल्ही तऽ जे घुसबेला। तोरा बहु नौकर में तऽ छी उ पुतहु आ ई पुतहु नहि। एकरा बुते होइ छै कोनो काम? नहीं, तहन कलो कल कलो कल कली कथी ले तू? हम शौक से केलिए जे हमरा बच्चा के कमी नहीं महसूस होत, ने बहू के कमी महसूस होत। ओ अपना सपना शौक से, सुखे हाँ, अपना शौक से। हाँ? आय बड़का एगो गाना नहीं सुने छह? कौन गाना? अरे जिसकी बीबी छोटी उसका भी बड़ा नाम है, गोदी में खेला लो बच्चे का क्या काम है, गोदी में खेला लो बच्चे का क्या काम है। हाँ हाँ, खेला ले, खेला ले, खेला ले का पुतना, हाँ बहू के खेला ले गोदी किया में। नहीं खेला? आब अपना बहू के घर में 1 मिनट 1 सेकंड नहीं रह देबे, किया कि हमार बहू चूल्ही पर खाना नहीं बनाएगा। तऽ तें दुआरे हम तऽ फरके कऽ देने छियौ का। हम फरके बड़की में छियै, बड़की में। बड़की बड़की में में बना रहा, खुआ। छोटकी में रहा, हम दुनू प्राणी नहीं रहबे। जतऽ हम रहै छियै बाहर में ओते रहबे हम माचिस फैक्ट्री में। देख चलो लियौ, देख जे लियौ। चलिए। चलो। जो जे तू जे है माचिस के खपलैया बनाई तिल्ली बनेतो। हाँ तऽ की भऽ गेलै? तिल्ली बनेतो। बैठल बैठल भरत रहतौ। तिल्ली में मसाला भरतो। नहीं बाबूजी से नहीं कहथिन। हाँ। अरे उ खोखा तऽ बनेबे करथिन आ तिल्ली आ ई ओठन आगि लगबै पर रहतै, आगि लगबै। हाँ। तिल बिखनी। आ जला देल फैक्ट्री के। लगा देबै, जला देबै। जा। जब घर में आगि लगाइए देलकै, चूल्ही लगा कहिए देलकै, आब सेक लऽ कऽ जाइ छै। तोरा ससुर अलग कऽ देलकौ, हमरे अलग भेलै, ससुर दुनू मिल के अलग कऽ हाँ, दुनू सिखा बुद्धि के नहीं। हाँ, हमरा तऽ बुझाय दुनू में टराम चलि रहल है ससुर के तरफ, दुनू तोरे टराम बाप चलि रहल है। ए, ए, जब बे शर्म, अरे शर्म नहीं होय रे। शर्म कोन बात आय, आय? ससुर बाप दाखिल होय का तू एहन बात कहबी रे? तऽ फेर एकरा तू किया नहीं देखै चाहै छह? हम किया देखै चाहबै? 6 हाथ बौरा यौ का हमरा सबसे, 6 6 हाथ हाथ। बौरा। हाँ, ओकर गलती नहीं देखै छै हमरे। बाबूजी जे देखिन लोक। अरे चल ना। हम सुन रहा, हमर बहुत सुन रही, अब बाकी सब बन रहा बन। हाँ, हम तऽ बनना बनली छियै। चल। चल। जो, चल, जो, नहीं जो, रहबै। जो, जो। नहीं रहबै। कल के उड़ा ले मोन बाबनी के जब तक जबानिया उड़ा ले सरबा कहीं के। बुझियौ कल युग देख लियौ। आय की करथिन बाबूजी? कलजुग की घोर कलजुग आयल छै। जखनी बेटाके बियाह करथिन आ मौगी घर अबै छै तखनी से ओ बुझथिन घर विनाश के ओर चलि जाइ छै। सही बात कहै छै। बुझलखिन? रे पता यहाँ नहि हमरा कोन मंत्र मारि दै छै घर आबिते जे ओकरा दुनिया जहान कुछ नहि देखाइ छै। हमरा यहाँ बाबू कहबै तब ने अहाँके हम बेटी कहब। सही आँय, बात छै। हमरा सेवा करबै तब ने अहाँके हम देखरेख करब। आँय, आ जब सेवा नहि करबै तऽ नेवा कतऽ से पेबै? हम कहियो कमी केलियनि हन बाबूजी? तऽ कहियो तेँ दुआरे अहाँ बनाउ सोनाउ, हम ओतहि खा पियब। ठीक। जा दियौ सरबाके जहाँ ठीक गेलै छै तहाँ। बाबूजी, हम खाना बनबै छियै, नि हाथ पैर धोने। ठीक है। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै? टुकुर टुकुर की तकै छियै? देखलियै नहि? देखलियै ने अहाँ सब कते हमर छोटकी पुतहु छलै एकर सामा हाथ आ श्यामो के चबसी देलकै। आइ फैक्ट्री से एलै आ टर्मिकुल पाउडर लगा कऽ ओकरा कुल कुल बना देलकै आ उठा कऽ लऽ गेलै फैक्ट्रीमे जे हमर बहु हमरा साथे रहत। बुझियौ, एहनो एहनो लोक होइ हइ का, लेकिन एना नहि करबाक चाही। जे घर दुआरमे रहै हइ तऽ सब गोतनी मेल मिलापसँ रहैके चाही, मेल मिलापसँ काज धन्धा करैके चाही। ई नहि कि आरा आरिस करू। आइ आरा करबै तऽ घर परिवार चलत? ताहि दुआरे कहै छी कि एहन काज भूलोके नहि करब जे हमर छोटकी पुतहु केलक।